टूटबा धनुषसँ सुगबा उड़ि उड़ि जाय। नमस्कार, अखन हमसब ऐतिहासिक पोखरि गंगा सागरके तट पर उपस्थित छी आ जे लोकक आस्थाके पाबनि जे ई छठि जे छै काल्हि मुख्य जे अर्घ देल जेतै सँझुका अर्घ, आइ ओहिके पूर्व सन्ध्यामे हमसब अखन एहिठाम उपस्थित छी जे एहिठाम एकदम अलग प्रकारके जे छै से एकटा रौनक छायल गेल छै। जेना अखन झिलमिली बत्ती सब पूर्ण रूपसँ जे छै से लागि चुकल अछि, पूर्ण रूपसँ एहि पोखरिके जे छै से सर सजावट भऽ चुकल अछि। विशेष कऽ कऽ ई केन्द्रित रहै छै एहि पोखरिपर आदमी सबके, किएक तऽ जे ई सबसँ मुख्य सरोवर जे छै से मानल गेल छै। ओना कही तऽ हरेक पोखरिमे अखन एहि प्रकारक सर सजावट जे छै से भेल छै, जेनाकि अङ्गरासर पोखरि अछि, धनु क्षेत्र पोखरि अछि, जनकपुरके गोरधोइ पोखरि छै, दशरथ तलाब छै। ई सम्पूर्ण पोखरिमे जे छै से अखन एहि प्रकारसँ जे झिलमिली बत्ती सब जे छै से लगा देल गेल छै आ पूर्ण रूपसँ अखन इजोर देखऽमे जे छै से लागि रहल छै। ई जे लोकक आस्थाके पाबनि जे आइ खरना जे जेना छलै दोसर दिन काल्हि जे सँझुका अर्घ छै ओहिके लऽ कऽ विशेष तैयारी अखन जे छै से ओना कही तऽ आब समाप्त भऽ चुकल छै। आ किछुए कालमे कहबै तऽ कतबो एहिठाम कहने छै कि काल्हि 9 बजेमे अर्घ लेबाक लेल, लेकिन ई रात्रिए कालीनसँ जे छै से 2-3 बजेके बादसँ एहिठाम सम्पूर्ण घाट सब जे छै से भरी भराव भऽ जाइ छै आ काल्हि भोरेसँ एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति रहैत अछि। एहिठाम 1000 सैकड़ामे नहि लाखोके संख्यामे जे छै से भक्तजन सबके उपस्थिति रहैत अछि। ओतबे व्रतालु महिला सबके जे छै से एहिठाम रातिमे एहिठाम रहै छथिन, जागरण करै छथिन आ प्रात भेने जखन जे भोरका अर्घ उठि जाइ छै ओसब घर जाइ छथिन तब विश्राम बुझू जे करै छथिन। अखन पूर्ण रूपसँ पूरे देख सकै छी जे सुनि सकै छी, गुंजमान भऽ रहल छै कानमे जे शारदा सिन्हा हमरा अहाँ सबके बीचमे नहि रहल छथिन। स्वर्गीय सिन्हा सिन्हा स्वर्गीय शारदा सिन्हा जे गायक छलखिन हुनकर गीत जे छै से अखन गुंजमान भऽ रहल छै ई गंगा सागर पोखरिपर आ एकदम जे लागि रहल अइ कि राणा माइ वास्तवमे हमरा अहाँके बीचमे प्रकट भऽ गेल छथि, तेहन एकटा उत्सव जे छै से उत्साह मनमे भऽ रहल छै। तऽ हमसब विशेष कऽ कऽ एहिठाम बातचीत करैके प्रयास करब जे ई छठिक कोन रूपमे लै छै एहिठामके जे स्थानीय सब, तऽ हमसब हुनका सबसँ बातचीत करब आ एहिठामके जे सर सजावट छै ओ देखाबऽके प्रयास करब। आ तहिना हमरा सबके बीचमे छथि जे जसपाके प्रमुख सचेतक छथिन, लेकिन हमसब आइ हुनका एकटा श्रद्धालुके भक्तजनके रूपमे लेने छियनि, मान्य राम आशीष यादव जीके हुनका हमसब स्वागत करबनि, तब जे छठिके बारेमे विशेष बातचीत करब। अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। ई छठिके जे इतिहास की छै, एकर धार्मिक महत्व की छै, पौराणिक महत्व की छै, की संस्कृत छै, एकर कनि अपने जानकारी करा दियौ। वास्तवमे अगर हमसब चर्चा करी तऽ ई महापर्व छठि ई अहाँके प्रकृतिके पूजा, पर्यावरणके संरक्षण आओर सामाजिक समरसता, सामाजिक सद्भाव आओर एकटा अटल विश्वास कही, अटल आस्था कही, एहि प्रकारके छठि पाबनिके मानल जाइ छै। आओर छठि पाबनि ई परापूर्व कालसँ होइत आयल अछि आओर एहिमे अपनेके देखबै जे अपनेके कोइ विभेद नहि, कोइ भेदभाव नहि। दोसर पाबनि आओर ई छठि पाबनि ई लोक पर्व, एकरा केना देखै छियै अपनेके, जेना देखबै अपनेके छठि घाटपर सम्मान हैसियतमे लोक बैठल रहै छै। ओ कतबो धनिक होइ, ओ कतबो उद्योगपति होइ आओर एकटा गरीब हुए या दलित हुए, ओ सब छठि घाटपर एक साथ बैठल रहै छै आओर सब भगवान सूर्यदेवसँ आओर छठि परमेश्वरी मातासँ प्रार्थना करैत रहै छै जे हमरा सबके सुख समृद्धि शान्ति यश अपनेके प्राप्त हुए। तऽ ई अपनेके एहि प्रकारके जे छै कोनो प्रकारके विभेद नहि। एकर आओर बहुत महत्वपूर्ण बात की छै जे छठि पाबनिमे कोनो पण्डित पुरोहित नहि होइ छै आ नहि कोनो अपनेके जजमान रहै छै। एहिमे देखबै अपनेके सब अपनेके जे हइ से श्रद्धालु भक्तजन सब सीधा भगवानसँ प्रार्थना करैत रहै छै, सीधा भगवानसँ संवाद करैत रहै छै, देखैत हेबै अपनेके। आओर ई सांस्कृतिक रूपसँ भी एकर महत्व अपनेके छै जे देखैत हेबै अपनेके सामाजिक हिसाबसँ सब एक साथ रहै छै बैठल। आओर पोखरि किनारमे होइ छै, जलाशय किनारमे होइ छै, या तऽ नदी हुए या तालाब हुए, तकर एकटा संरक्षण की छै जे जलके अहाँ बचाउ। आओर एहिमे के जे प्रसाद जे होइ छै ओ प्रसाद आब तऽ रेडीमेड भऽ रहल अइ बहुत, लेकिन एहिमे रेडीमेड प्रसाद पहिले नहि चढ़ै छलै। घरके उपजल, खेतमे उपजल खरसँ निर्माण कयल गेल पूजा सामग्री, प्रसाद सामग्री जे हइ से अपनेके चढ़ै छलैए। जेना ठेकुआ भेलै या भुसबा भेलै या ऊखि भेलै या बाड़ीमे जे उपजल जे होइ छै अपनेके तरकारी सब, ई सब अपनेके जे है से खेत बाड़ीके रहै छै, कोनो केमिकलवला नहि रहै छलै। लेकिन आब लोक केमिकलके प्रभाव करै हइ। दोसरमे छठि घाटपर अपनेके माटिके बर्तनमे रहै छलै अपनेके पूजा सामग्री सब, आओर बाँसके बर्तनमे बाँसके छिट्टा रहै छलैए, सूप रहै छलैए। आब एखन एहिमे आधुनिकता की भऽ गेलैए, लोक पित्तलके जे है से लऽ जाइ छै बहुत बहुत। किछु आदमी जे है से अपनेके जे बाँसके छोड़िकऽ ओ प्लास्टिकेके जे है से अहाँके सूप लऽ जाइ छै, तऽ ईसब अपनेके अशुद्ध होइ छै। जेनाकि अपने सबके जे उमेरके अनुसारसँ देखल जाय आ अखनके छठिमे कतेक बदलाव देख रहल छी? नहि, बहुत बदलाव छै। पहिले जे छठि होइ छलै तऽ बुझाइ छलै जे एकटा सात्विक बुझाइ छलै पूर्ण रूपेण जे है से, आओर सामाजिक सद्भाव रहै छलैए, कोनो प्रकारके विकृति नहि। आब छठि घाटपर जे है से रातिके राति रहै छै ताश खेलैत, महिला सब बैठल है फटक्का छोड़ि दै छै। ई सब पहिले नहि छलै। पहिले अपनेके जे है से सांस्कृतिक कार्यक्रम करै छलैए छठि घाटपर, ओ युवा सब आओर खास कऽ कर्मचारी सब जे छुट्टीमे अबै छलैए ओ सब जे है से नाटक खेलै छलैए, आओर नाटक मञ्चन एहन करै छलैए जे समाजमे रहल विकृति सब हटे, एकटा सन्देश दै छलैए। ओ युवा सब अबै छलैए आओर कर्मचारी सब जे अबै छलै छुट्टीमे तऽ ओसब पुस्तकालय खोलि दै छलैए, ओसब प्लान करै छलै जे गाँवमे इसकुल बनायल जाय। ई सब काज अपनेके दसमीसँ लऽ कऽ दिवालीसँ लऽ कऽ छठिके बीचमे एहि प्रकारके सोच अबै छलैए। बिल्कुल एखन ओ सोच आब कम भऽ गेलै, मने नहिके बराबर हइ। जेना ई जहियासँ जे गङ्गा आरती होबऽ लगलै तऽ आओर जादा जे छै से एहिठाम श्रद्धालु भक्त सबके उपस्थिति भऽ चुकलै आ विशेष कऽ कऽ केन्द्रित जे छै से छठिके समयमे ई मुख्य सरोवर मानल जाइ छै गङ्गा सागरके, ओहिके लऽ कऽ तऽ आन दिनो जे सर सफाइ विशेष अपनेके मतलब अभियानमे होइ छै, लेकिन अखन जाहि प्रकारसँ जे एकटा सर सफाइ होबऽके चाही छठिके समयमे ओ कतहु ने कतहु जाकऽ त्रुटि देखल गेल छै। आब एना छै अपनेके ई पोखरि पर, गंगा सागर सरोवर पर अपनेके प्रेशर बहुत ज़्यादा है और गंदा करऽ वाला के संख्या बहुत बेसी है और साफ करऽ वाला के संख्या अपनेके कम है। 2070 साल फागुन 11 गते से गंगा सागर सफाई अभियान शुरू भेलै और ये स्वयं सेवक सब श्रमदान करै छै सफाइ अभियानमे। एहिमे देखैत हेबै अपनेके बौद्धिक व्यक्ति सब सब लागल रहै छै, कोइ कर्मचारी लागल रहै छै, डॉक्टर इंजीनियर रहै छथिन सफाइमे। आओर 2070 साल फागुन 11 गते शनि दिनसँ जे शुरू भेलै साप्ताहिक सफाइ अभियान, अखन तक अनवरत अपनेके चलि रहल हइ। ताहिके प्रतिफल हइ जे गंगा सागर आइ साफ देख रहल छी। अगर ओ अभियंता सब, ओ समाजसेवी सब गंगा सागर सफाइ नहि करे तऽ फेर पुराने अवस्थामे गंगा सागर चलि अयतै। ताहि दुआरे स्वच्छता प्रति सबके जागरूक होबऽके चाही आओर कमसँ कम अहाँ साफ नहि करै छियै तऽ कमसँ कम गन्दा नहि करियौ, से हमर सबके एकटा सलाह आओर सन्देश सेहो अइ। एहिमे आओर जादा की होबाक चाही जे आरो नीक रहतै आ जे मिथिलाके जे छै जे सबसँ बड़का मुख्य मानल गेल छै छठि पाबनिके, ई जे आगाँके जे युवा पीढ़ी सब बुझबाक लेल की करऽके चाही? छठि जे अपने सबके छठि पाबनि जे एकटा परम्परा जे अपने सबके छलैए शुरुआतके जे पौराणिक छै, ऐतिहासिक छै आओर विगतमे जे होइ छलैए ओ संस्कृति बरकरार रहै। जेना छठि घाटपर गीत अपनेके जे हइ से अपन सबके जे मातृभाषा मैथिली छै तऽ मिथिलासँ जुड़ल मधेशसँ जुड़ल गीत सब अपनेके सङ्गीत सब बाजऽके चाही। पहिले जे अपनेके जे हइ से मिथिलानी महिला सब अपने गीत गबै छलैए, मारबौ रे सुगवा धनुष से सुगा उड़ि उड़ि जाइ, मने ई गीत सब एकटा सन्देश दै छलैए, एकटा ओ कृषिसँ जोड़ि दै छलैए, कृषिसँ अपनेके गीत सब जोड़ि दै छलैए। अहाँके माय आओर बेटा आओर सन्तान परिवारसँ जोड़ि दै छलै अपनेके गीत सब। छठिके गीत सब देखैत हेबै अपनेके, परिवारसँ जोड़ि दै छलैए। आओर पूरे परिवार छठि पाबनिमे एक दिन नहि, 4 दिन अपनेके श्रद्धा आओर भक्तिके साथ अपनेके इन्वॉल्व रहै छै, सब समावेश रहै छै। ताहि दुआरे जे पहिलका जे परम्परा अछि अपना सबके, अपन सबके खेत बाड़ीमे उपजल प्रसाद सब अर्पण करी भगवान सूर्यदेवके आओर छठि परमेश्वरी माताके। केमिकलवला हमसब प्रयोग नहि करी, माटिके भाड़ा बर्तन जे प्रयोग होइ छलैए ओकरा हमसब निरन्तरता दी आओर सफाइमे बेसीसँ बेसी ध्यान दी। आओर खास कऽ कऽ अगर छठि पाबनि ककरो करऽके समस्या छै तऽ ओकरा जे है से सहयोगो अपनेके बहुत आदमी सब करैत रहै छै, देखैत हेबै अपनेके। तऽ इहो सहयोगी हाथ सब भी आओर संख्या बढ़े आओर विभेद नहि होइ। जब भगवान कहै छै विभेद नहि करऽके, तऽ हमरा सबके जे है से उच्च आओर नीचवला विभेद नहि रहऽके चाही। हमसब सब गोटे एक छी, एहि प्रकारके सन्देश छठि पाबनि दै छै, तऽ ई अपनेके बरकरार रहऽके चाही। जी, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपनेके महत्वपूर्ण जानकारीके लेल। हमरा सबके अखन जे माननीय राम आशीष यादव जी अखन छठिके बारेमे, जे छठिके महत्व की छै, एकर पौराणिक महत्व की छै, ई सम्पूर्ण जानकारी हमरा सबके करेलथि हँ। वास्तवमे जे पहिलेके जे मौलिकता छलै, जेनाकि माटिके बर्तनमे होइ छलै, बाँसके छिट्टीमे होइ छलै, लेकिन आइके डेटमे आब पीतल सब जे छै ओहिमे आदमी सब करऽ लगलखिन। एहिसँ की छै जे अपन मौलिकता कतहु ने कतहु जाकऽ हरा रहल छै, छठिमे वृद्धि भऽ रहल छै, लेकिन जे पहिले लोक देखै छलै ओ चीज जे कतहु ने कतहु जाकऽ ओ हरा रहल छै। तऽ ताहि दुआरे जे अपन संस्कृति, अपन संस्कार, अपन कल्चरके सब गोटाके बचाकऽ रखनाइ ओतबे जरूरी छै। तऽ अखन हमसब विदा लेब, फेर हमसब काल्हि अपने सबके विशेष छठिके संस्कारके दृश्य देखाबऽके प्रयास करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।